पद्मश्री गोदावरी दत्त नहि रहली और नहि सिर्फ मिथिला पेंटिंगके लेल अपितु समस्त मिथिलाके जे शिल्पकारी छै, कलाकारी छै, या कही सम्पूर्ण मिथिला मैथिलीके लेल एकटा अपूरणीय क्षति छै। हुनक बालक हेमचंद्र दत्त छथि हमरा सब संगे। कखन ई घटना भेलै? घटना मतलब करीब 3 घंटा पहिले। 3 घंटा पहिले। किछु दिनसँ अस्पतालमे छलथि है से खबर हमरा सब तक छल और फेर जेना आइ बात भेल जे 4-5 दिनसँ फेर आबि गेल छलथि है घर पर। डॉक्टर ओहिठाम मधुबनीमे रिफ्यूज करलक, जवाब देलक जे हाँ पटना लऽ जाउ। पटनामे हमर एकटा भगिनी अछि, डॉक्टर जे छै ओ कहलक जे नहि एहिठाम बेकार घिसियबै लए नहि लबियौ, चूँकि सीधे घर पर रखियौ। जखन औरदा पुरि गेल छनि आ अवस्थो 93-94 वर्ष भऽ गेल छनि तऽ आब हिनका एहिठाम घिसियेबनि से उचित नहि हैत, घर पर लऽ जइयौ, ओहिठाम इलाज बीरो करबियौ, जावत हेतनि औरदा तावत। 2-2.5 साल पहिले, 3 साल, करीब 3 साल पहिले हमरा संगे बड़ा विस्तारसँ लगभग 1 घंटाके एकटा इंटरव्यू केने छलथि। हमरा लगैए जे 1 महीना पहिले तक तऽ एकदम ठीक छलियै। ई किडनीके समस्या अचानक भेलै, अचानक भेलै, अचानक भेलै। बीमार पड़लखिन आ तब डॉक्टरसँ जे देखेलियै तऽ सबसँ पहिले ओकर इएह अल्ट्रासाउंड रहै जे किडनी अहाँके फेल्योर भऽ रहल अछि। आ किडनी फेल्योर भऽ गेलै, दबाइ सब बाहरवला सब लागल छलैए, ताहिपर ई से 10 दिन जे खेपलै से ओही दबाइपर खेपलै। गोदावरी दत्तके जीवन जे छै से अलग अलग कालखण्डमे, चाहे ओ जखन मिथिला चित्रकारी करैत रहलथि तखन, या फेर अहाँके जे लालन पालन, हुनकर अपन जीवन जे छै से एकटा उदाहरण छै। तऽ और अहूँ सभक जे जीवन अइ सेहो एकटा उदाहरण, चाहे अपने होइ अपने पत्नी, जे मायके सेवामे अहाँ सब सतत रहलियनि, जहिना माय अहाँके बहुत कष्टसँ पाललनि पोसलनि। मायके कोनो एहन संस्मरण जे कोनो भी अवस्थामे माय बाप अगर जाइ छै तऽ आदमीके लेल बहुत बड़का विक्षोभ छै। टुगर आइ अहाँ भऽ गेलहुँ, तऽ मायके कोनो एहन संस्मरण जकरा याद कऽ कऽ जे छै से? संजोग अछि जे हमरा सबके खाय पियैके दिक्कत कहियो नहि भेल, बुझलियै। पिताजी नेपालमे छलाह है, तथापि हमरा सबके घर पर कोनो दिक्कत नहि भेल। ई बिल्कुल बहुत हिनकर जखन गहराइमे जाकऽ हिनका विषयमे अगर जानब, या फेर गोदावरी दत्तके जे जीवन रहलनि हेँ, वैवाहिक जीवनसँ पूर्वके जीवन आ वैवाहिक जीवनके बादके जीवन, फेर हिनका लोकनिक लालन पालन, तऽ बहुत ओ इंस्पिरेशन एकटा अहाँ ओहिठामसँ लऽ सकैत छी। बहुत बड़का उदाहरण छथि। और मिथिला चित्रकला संस्थानके निदेशकसँ लऽ कऽ बहुत रास लोकसब अयलथि हेँ, तऽ हमसब हुनको सबसँ बात करै छी। और ई एकटा बहुत पैघ अपूरणीय क्षति जे छै से सम्पूर्ण मिथिलाके कला जगतके लेल छै। चलै छी हमरा सब पेंटिंगके क्षेत्रमे से हिनकर जवाब दैवला केओ नहि अछि, केओ नहि। हिनका सङ्गे जे सङ्गो छलखिन हेँ, सुन्दरी देवी छलखिन हेँ, कर्पूरी देवी छलखिन। हमरा गाँव उदाहरण अछि एहि मामलामे जे एतेक कलाकार एक टोलमे बिल्कुल बिल्कुल से शायदे कतहु भेटत अहाँके। तऽ एतेक कलाकार हमरा ओहिठाम अछि आ संजोगसँ सब अवस्था भेला पर से गेला है। ताहि दुआरे बहुत पैघ योगदान कलाकार सबके छनि एहिठाम। हमरा संगे एखन मिथिला चित्रकला संस्थानके निदेशक छथि और पद्मश्री गोदावरी दत्तके अंतिम श्रद्धा सुमन अर्पित करबाक लेल एहिठाम अयला है। सर, कतेक पैघ क्षति एकरा देख रहल छी, हिनकर निधनके, पद्मश्री गोदावरी दत्तके निधनके कतेक पैघ क्षति मानि रहल छी? पद्मश्री गोदावरी दत्ता के निधन से अपूर्ण क्षति हुई है जिसके कोई पूरा नहीं कर सकता है। हमेशा कला के समर्पित रही है और इनके जोड़ी का आज तक कोई कलाकार अभी तक नहीं हुआ है। इनके बहुत सारे पुरस्कार मिला है, तो इनकी क्षति को पूरी पूरी करना बहुत मुश्किल है और अपार क्षति हुई है समाज को और देश को और कला जगत को। अहाँ जहियासँ पदभार सम्हारलियै तहियासँ हिनकासँ कोनो बातचीत भेंटघाँट एहिसँ पूर्व भेल छलै? इनसे भेंट हुई थी बहुत बहुत वर्ष पूर्व ही, इसी वर्ष हुई थी आने के बाद। तो उनसे काफ़ी बात हुई थी, कला पर ही बात हुई थी और सामाजिक समस्याओं पर बात हुई थी। तो काफ़ी इनसे बात हुई। अब बात होकर इनका कहना था कि जब मैं जापान गया था तो वहाँ के लोग कहते थे जो म्यूजियम में कि मिथिला पेंटिंग देखने के लिए जापान लोग को आना पड़ेगा। तो इसी से प्रेरित होकर मैंने पेंटिंग बनाया और समर्पित किया हूँ म्यूजियम को। मधुबनी के कला संस्कृति पदाधिकारी नीतीश झा हमरा सब संगे छथि और बीपीएससी से जे नवका प्रतिनियुक्ति भेलैए ताहिमे संभवतः हिनकर मधुबनी पहिल अपने पोस्टिंग पहिल पोस्टिंग छनि और मिथिला चित्रकला संस्थानमे रहबाक अवसर और जतेक पद्मश्री सब छथि तिनका सबसँ भेंट घाँट करबाक प्रशासनिक अधिकारीके रूपमे जे छै से तऽ ओ अपन काज छै, लेकिन एकटा सौभाग्य सेहो अहाँके प्राप्त भेल और आइ बहुत मर्माहत करैवला दिन छै। पद्मश्री गोदावरी दत्त हमरा सभक बीच नहि रहली, तऽ की कहऽ चाहबै एहिके विषय पर? ई तऽ बहुत पैघ क्षति भेल अपन मिथिला सांस्कृतिक पूरा एकदम कहि सकै छी सांस्कृतिक धरोहरके रूपमे जे पद्मश्री सब अपन सबके यऽ मिथिला चित्रकलामे अपन सबके बहुत बड़का ई क्षति भेल। लेकिन हाँ, साथमे ई भी यऽ कि हिनकर सबके जे जीवन रहलै आब अपन सबके सेलिब्रेट करैवला मतलब जीवन जीके गेल छथिन, जे काज करलखिन, जे पहचान दिलालखिन पूरा नेशनल लेवल पर, इंटरनेशनल लेवल पर, ओ अपना सबके आब सेलिब्रेट करैके हिनकर तऽ समयके साथ तऽ कोनो मनुष्यके जाइएके छै, लेकिन जे काज कए के गेल अपना सब लए हम कला संस्कृति प्रेरणा स्रोत, बहुत बड़का प्रेरणा स्रोत छी। आगे आबैवला भविष्यके जे भी कलाकार रहत तऽ हुनका जुबान पर हिनकर नाम जरूर रहत। जे भी चित्रकलासँ जुड़ल छथिन, कलासँ संस्कृतिसँ जुड़ल छथिन, हुनका बीचमे गोदावरी जीके नाम हमेशा अमर रहत। जी, तऽ अपने सुनलहुँ ई नीतीश झा जे कि एखन नया कला संस्कृति पदाधिकारीके रूपमे मधुबनीमे हिनकर प्रतिनियुक्ति भेलनि हेँ और पूरा समाज जे छै से एहिठाम आबि रहल छै जखन ई खबरि लोक तक गेलैए और सब गोटा अपना अपना रूपे जे छै से पद्मश्री गोदावरी दत्तके स्मरण कऽ रहल छथि, हुनका श्रद्धा सुमन जे छै से अर्पित कऽ रहल छथिन। टफकॉन XT600 HCR TMT Rewa, पहले भी बोला था अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।